बहुत ही ऐतिहासिक भेलै। आइ पूरा देश भरिसँ पूरा मैथिल जन, खास कऽ जे अपन दिल्ली एनसीआरमे एतऽ रहि रहला हँ, हम सबके देखलियै हँ, चारू कात हम घुमि कऽ सबसँ मिल रहल छी। ई अपना सबके लेल, मिथिलाके लेल बहुत बड़का ऐतिहासिक बात छै जे हमसब जतेक प्रवासी मैथिल छियै दिल्लीमे, आइ देशके राजधानीमे आइ अलग जगा रहल छी मिथिला राज्य। ई बात सच छै, आइ नहि काल्हि मिथिला राज्य बनतै, लेकिन जरूरत छै जे अपना सबके ओतऽ ग्राउंड पर एकरा मजबूत करैके जरूरत। हम एकटा बात बेर बेर कहलियै हमेशा जे मिथिलाके जे आइ विकास कोसो दूर छै आ मिथिला राज्य जे लोकके दूर लागै छै, एकमात्र कारण छै ओतुका नेताके वजहसँ। ओतुका मिथिलाके जे धरतीके जतेक नेता भेला, चाहे जे पार्टीके भेला, ओहि नेताके कमीके कारण आइ हम जाइ छी भारतमे, अलग अलग राज्यमे जाइ छी, चाहे महाराष्ट्र होइ, गुजरात होइ, पंजाब होइ, हरियाणा होइ, अलग अलग। आजादीके बाद जतबी अधिकार ओहि राज्यके छलैए विकास करैके, ओतबी अधिकार बिहारोके छलैए। लेकिन बिहारके आओर मिथिला प्रान्त जे हमर अइ, बिहार गरीब नहि छै, मगध प्रान्त चाहे अहाँ दक्षिणी बिहार, हम देख रहल छी बिहारमे, लेकिन हमर मिथिला अगर आइ गरीब अइ, ओतुका नेताके वजहसँ गरीबी छै। नेता अपन पेट भरैमे लागल अइ, अपन परिवार चलाबैमे लागल अइ, लेकिन मिथिलाके विकासके बारेमे ओ नहि आवाज कऽ रहल अइ, चाहे असेम्बलीमे या ओतुका चुनल जे प्रतिनिधि एतऽ पार्लियामेंटमे अइ, ओ चुप अइ, अपन पेट भरैए, पैसा इकट्ठा करैमे लागल अइ, बिल्डिंग बनाबैमे लागल अइ, मॉल बनाबैमे लागल अइ। हम किनको नेताके नाम नहि लेब। हमर पिताजी पैघ नेता छथि, हम हुनकर ककरो बात, ई हमर व्यक्तिगत बात अइ। हम अभ्युदय एकटा राष्ट्रीय संस्था छै 96के, ओकर हम सेहो अध्यक्ष छी आ कई राज्यमे ओकर सरकार, कई राज्यमे ओकर टीम चलि रहलैए। हम आइ लेकिन बहुत खुश छी। हम पटनासँ दिल्ली एलहुँ, आइ जानि कऽ आजुका डेटमे एतऽ छी, बहुत खुशी। लेकिन आइ ई कहि दै छी जे आइ एक ने एक दिन राज्य बनबऽ पड़तै। नेताके आइ हमर एमएसयू सेनानीके बहुत हम धन्यवाद देबै। छोट भाई सब छथि, आइ बहुत बड़का काज केला, सबके जगा देला। नेताके नींद हराम केनाइ बहुत जरूरी छै। आइ नींद हराम कऽ कऽ देखा देलखिन हेँ। अहाँके भरोसे नहि बचि सकै छी हमसब। आइ हमसब मिथिला, मिथिलाके सैनिक, मिथिला सेनानी, मिथिला राज्य लऽ कऽ रहबै।